तोरे खानो डाल बनेना छथिन सब इहो काम हमरे करऽ पड़तै। बेटो तेटो खुले छोड़ दै छै। बर्तनो डाल बनेना छथिन। भौजी ए ए भौजी के आ गया सब इसमें नाथिए करत रहै छियै। तोर नौकर छियौ हम। हमर नौकर नौकर छियौ, खाना बना कऽ सीधने हथियौ। कथी ले खाना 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 कथी ले बनबै छियै? हम नहि बनेबै। भैया कहो। की भेलै रे? घर में खाना चले का बनल छै ना कम की। नहीं, बाल में जीवन बुद्धि था। रे तू तारो तारो दिख नहीं आल छी रे। खाना चले का बनल छै देखी त ओना छै। नहीं मन टाइम नहीं कते बजे 8 बज गेलै। कपार दुखाइत दुखाइत पेट दुखाइत दुखाइत एकरा फुर्सत ओकरा नहि पेट छै। कपार सब ना महीना रहैत रहै छौ। रोगिया टटिया देखेबे में लागै छौ, रोगिया टटिया तोर बियाह कर लेतै ना पैसा खातिर। पैसा खातिर बीमारी के लगे छै तऽ देखै नहि चिन्है ले। ते खाना नहीं बनी घर में। अपने जाके जो बनाओ खाब अपन मौगी के दे से नहीं रहा आ तो लोग से काम करबे भाई नहीं करब हम। नहीं करबी हमर मुंह नरम तू काम नहीं करबी। नहीं करबे हम। तो अपन खाने बनबी। अपना के भीड़ पड़ै छै तऽ तें आबै छी। हमरा भीड़ नहीं पड़े जो दिन हम काम नहीं के रे। लहरा में जाके काम करते एक रे। एक तो महीना कतना काम करते? रहै छै, एक एक ओतऽ महीना। घर में काम काम नहि एक एक महीना करता। छह छह महीना रहै छै लोग। छह छह महीना हम कहाँ अपना रहै? बियाह भऽ गेल तऽ एक साल रहल तऽ चढ़ देलियै को दिन। एक साल 2 महीने रहल रहियै उ अगर बियाह वाला एक साल भेलै। एक साल हमर कनि एक महीना लागि चलि गेल, बड़ दिल में दर्द पड़ि गेलो ना। काम नहीं करबी तू। नहीं करबे हम काम। नहीं करबी छोड़ देने को तो खाना। हम नहीं बन। एकटा बात बुझलियै? हाँ। काम करै खातिर करू लगै छै तऽ जाय आबै छै लहरा के। लहरा के। आ एतऽ जे छै कहतै भौजी गे, क्या ना भौजी गे, एना एना करै छै। कहली तऽ कहली कहली जा दही काम नहीं जा दही। तेना खेत में उनटे के चलि एलै। तो हम कितना लेगा जल्दी काम नहीं करता। काम करते आ पेट में दुखा छै, कपार दुखा छै, भीस लगबै तऽ लगबै तऽ हमरा लगै छै छाला। हाँ तू यार कर ना तू तो अगर काम कौन चोरा कन्या बीच रगड़े तू तू बात खाना ताना बनेने बना छै। के रखबी नहीं 8 बज गेले छोड़ ले रे चूड़ा छै खा ले ले कनि सुखले उखले। नहीं खाइ चूड़ा चूड़ा खाना छोड़ दे फिर नहीं जा खाना नहीं खेते नहीं खेते नहीं। हां तो भूख ले रहो सब आदमी। हाँ भूखले रहो। आ छोरा के मन में कुछ बिगड़ै छै या काल्हि। हमरा मन में कुछ नहीं बिगड़े छै ओना नहीं बोल। हाँ चला दी नहीं, नहीं, ना ना पगार से गप कर छै लास्ट रंग दुई दिन कथी से करबै तऽ? देखै छै फाटले चिटले जगह बात करै छै। हाँ हम ओना करब जो। ऐना करते रे तू कुछ आँख ना देखली रे कतौ जा हम कऽ। कुछ ध्यान न तोरा कोनो मतलब छ मतलब तोरा कोनो। बगल दिखे ना भाई छै लास्ट नहीं हो। जेठ के तऽ कनि जेठ ना रहबी ना उ केना बोलै छै तू टाके तू जेठ छी। ओकरा एकटा बात बुझि ले तऽ तोरा मन खराब छै, कपार दुखाइ छै। तो तू मोबाइल नहीं के खाना नहीं बना सकते बैठ कऽ। घर में मोर जे के खाना बना के दा वहां के। बड़ खराब पका सकते जोर लगा दो की। हाथ नहि, नहि। टांग फूलै छै तऽ जे लगै छै तकरा सुन धधकै बोले छै। चल उठल गेल रही खेत वो तो कोदार पार लिए तो वो तो माल दे के बाहर के लिए गोबर तोड़ कथी करऽ पड़ै छै। हाँ, के करतै काम? अपन घर वाली बुला लियो करैत रहो। तू नहीं करबी? नहीं करबी। नहीं करबी तू? ए, नहीं ओकरा करबी, गुस्सा नहीं कथी करबी। लेबै? अरे नहीं ओकरा करबी काम। कथी लेबै? काम नहीं करबी। काम नहि करतौ फेर बियाह करतौ से हमरा से काम नहि बात करतौ? कर ना। हम तो कथी काम नहीं करतौ? तोरा विचार की छौ? हाँ विचार की छै? हाँ। घर में खाना बना। घर में हम ही नहि खाना बनेबै। बनेबा। नहीं बनतौ? छोटकी तो के क्या लाउ बनतौ? का। क्यों बनतौ? छोटकी के लाउ ना। नहीं आने छोड़ जो नहीं आते बोले जो। तोरा तू मन काम कर तू। तोरा दिन दशा घर लेना छौ। हाँ घर हम तू ला तू घर ले जो। हालो पर हालो बाट जाइ छी तू। हम की देखै करतौ? छै ने केहन समतल होइत बाजै छै। अरे भीड़ हारो ने धर भरा छी उहे। हाँ, भीड़। सरकारे। हम भी करना था। तो छौ निकल, पति तो बाबू निकल, बाबू छौ पति जल्दी भी तो निकल जो। हाँ वे 10 कटा खेत चुरा ले जो। तो निकल कहि दे कहि दे जते अपन दो। जब हम या करब घर मत कर डाय। नहीं बात है नहीं। जो कौन अरे जी हम घर में छियै हम घर में छियै तो निकल दोस्त कौन तो चला निकल दियो तो जो कौन नहीं, जो नहीं कौन कोई निकल कोई निकल जो कोई निकल अरे को दौड़ भागो भागो मार कर गए अरे दौड़ को कर दे भगा हम के के हम दौड़ ए की भेलै की बात छै रे? ए, मारे के ए, ए ने सुन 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 कहि जा। की भेलै? ए खोला एकरा खोला। गेट खोल दो। खोला, खोला। की बात छै की बात छै बाजार जाइ छलियै तोरो के एना के करै छी? आपके पहले बात बुझा। की की बात छै तोरो के एना बाजारो जाइ ले एकदम। हमरा मैं वीडियो एकटा बात कहता। हाँ खेत में काम कर गेलियै हाथे दिना करै छलियै से देखै छला ना। हाँ करै छला। आज जे छै हमर भनसिया भी मन खराब भए गेलै, पेट में दुखा लगलै, कपार दुखा लगलै। ये बात की छियै एहिठिना मतलब तोहर परिवार नहीं राखे छ हवा घर में काम रहे कि ए, हे, हे, बात नहीं रहे ना तो आजकल से घर पर रहे। अच्छा तोहार गप की छौ एक एक महीना लहरे बोलै छै आ ऑपरेशन केना छै काम काम नहीं है करो तो करो आब ऑपरेशन कयल छै काम गेल छै बात की छै की बात चुले कहियो लेकिन तो खाना तना हाँ, जी। तो किन तक बोरे सुत कुट लिए कोदाय पार लिए गोबर कर चिकरो गोबर कर घर में नहीं कर सकते रहे खाना तो नहीं पकेना से पास कुछ ए हे दुख से सब बेसी करे कि हमरा के घर से भाग तू घर से निकल अच्छा ले सुन हम कहै छी। दुख से बेसी भूख भारी है छै आइ काल्हि के जमाना में सबसे मूल बात की छै तोहर परिवार छौ परिवार के कहै छी ये पेट में दुखै छलै कपार दुखै छलै आ भोर से तू जाइते छी परिवार के तऽ तू ने जाते छी एकटा छोट भाय छौ तकरा रबड़ि के दे आबै छी घर में प्रिय भावे छै हमरा ए कद रे दे कद छोट भाय छौ कद कोनियो दया छौ कि ने पास में दया नाम के चीज ये ए परिवार ए परिवार केहन छौ परिवार के एक जा बैठ के दुनू बड़ नीक छै बे देखा मुंह लगल आब हम गाँवधी लोग छी गाम के हाँ, देखै छी। गाम समाज के लोग छै तऽ मुंह लगल उठे जो पर परिवार पर आ जे दुख रहतै से नहि कहता ले बाजा तऽ तोही बाजा तऽ की बात छै कथी भेलै नहि कुछो भेलै 7 दिन बनाबे करै छियै एक दिन नहि बनेलियै तऽ की भेलै आब जब एक दिन ना बनेले तऽ बुझबे करा भूखले रहता अपने अरे ई पेट कतऽ गेलै मुंह कान घर सुखा वाली पठा के अपना बना के नहि खेतै मतलब तोरा एकरे डिस्कस छ तोरा तऽ ई बियाह बाबू एक साल तक घर में वही ना रहे ई हाँ एकरा कुछ कहना रही हम एता हो कहै छै एता एक एक महीना लहरे पठेने है छै एना सुना एना सुन के 6 महीना जो नहीं रहते हो जो अरे हम एल छै फैसला सुनै छै केना अच्छा हम फैसला कए दै छु एना सुन तू बुझ एकटा छोट बच्चा छै भाई छियै एकटा बहुत बेटा समान है छै ई जेठ भाई बाप दाखिल छै लेकिन तोरा समझना छै हमरा भी हमर एकटा दियर छै भूखल प्यासल खेत में काम पे ओकरा प्रेम से माया काटे ला लग में नहि करै छियै हम खेत में जरा केना बोलै की छै? एक बार खेत में जरा दारू बेचै छै जरा पी के आबै छै जरा भौजी रे मिर्गी उठै छै मिर्गी आब तोरा अरे बनल छै कैसे नहीं बने अरे भूख से अथी दुख से भूख भारी है छै अगर तो भूख लगल छै बेचारा तो कुदतै ना तकरा भूख लगल है तकरा सुसो चूड़ा फाड़ के आने का आ पान पी ले अरे गरीब आदमी गरीब आदमी गरीब आदमी छी भंसिया हमर मोल जेतै तऽ बड़ नीक मोरे वाला बात एना सुन कहै छै ठीक छै आ ता परिवार के हमरो बड़ तामस लग हम देखै छियौ सब बात सबसे मूल बात की छै जा कने क्या दिए बौआ मन स्थिर कर आइ अपने करे हम जाइ छियै तोरे से नहीं नहीं करबे नहि करबै जा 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 क्या दिए जा नहीं। हमरो गप राख नहि एगो करबै बात की, कहता की? पंचायती कर हट तू तू बात में तारे तो तोरा के लड़की त मुझे पर बात बौआ तोर बार बार हम बोलबा तोर बार बार अपन मर्दन मी का मर्दानमी का के बात हमरो से तोरा से बेसी तऽ बंदा दौरा करै छै बेटा। अच्छा तू शांत रह करै छै यौ अगर बुझै सौ छियै रुपया राखी हमर बहु बेरा से कहता या ये नहीं असली रूप पर तू घर में मर जेतै तऽ बाहर नहि जाबू ने तऽ बाहर में छै ई तोहर के छियो हमर भाई छियै नहीं छो तोहर भाई दुश्मन छो तोहर तऽ हम निकाल देलियै तऽ कथी लए कथी दुश्मन छै है अगरा कनि घर से निकाल चल ई घर में हंसै छै। हाँ छै ना पाँच छै जेठ के आँख छी जेठ बनै छी तऽ कनि नीक से बन हिसाब से जेठ एते घुमरो के बजले जेठ आ पैसा भैया के आबै छै सुन भाई अथी कर दे अलग अलग कर दे अच्छा ठीक छै तू टेंशन नहि ले कर किरदानी बुझि गेलै कर परिवार मुंह लगल उठि गेलै कहतै एकटा पंच के सारा आदमी एहि गाम समाज के व्यक्तिगत आदमी तकरा मुंह लगल उठि गेलै कर जवाब आइ दिन से टोल में भेलुसन नहि रहतो तोहर जे गवाही लए के आबि के छै हम गवाही गवाही रहबै भाई सुन ना गवाही तू लए के चल आबि आ तोरे संग रहे बुझली हाँ। कल तू अथी काट के भिन कर दे मेरे का एक अच्छा ठीक छै सुटकुन हमर नाम छै टमाटर लाल एकटा बात तू बुझले काट के खा लेबो टमाटर के तू काट के की खेबी तू बढ़ चढ़ के बात बाजै छी तू एकेटा बात बुझले हम एखन बाजार मे छै ऑफिस जाय छै हमरा टमाटर रा या अंगूर रा आया ई एना नहि हेतै ए बौआ बजै तऽ बजै तऽ हमरा कैसे प्लस ए चल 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 खा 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 हम बात पहिने एना सुन ना करै छै। तोहर भाई भागलो बेईमान भए गेल ए, कनि हमरा भागलो बेईमान भाग जाओ, अहाँके बोले ने रहू के? अहाँके बोले ने रहू हम बोले नहीं हम बोले नहीं तू ने बोले छी तोर छोटका भाई बोले के लाभ लगे मार लगे किछो बाबा नहि छै मगर मारना छै ओकरो मारबे एना सुन करै छी बिल्कुल भाग जा। ए हमर अरे सुन एना सुन तामस लारी विधि के एलिमेंट मार खनी दे मार, मार, मार आने दे बोले कथी के मंगनी करते रहते भगाबू नहीं हो ना सब बोले अरे किया बोले करे ये भगू ना जब रख तलो नहीं रख निकलो पहले ए अंगना छ हां तोरा कल देखा दे मैं हिस्सा पट मारल ए चल चल चल। नहीं, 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 चल, चल। बात बनबै छै कतऽ कहाँ से चल आबै छै पागल खाना से उठा उठा के लए कऽ चलि आबै छै सबटा दारू पिया सब भांग पिया सब के।